भौजी सुन तऽ। जी कौन बौआ? कहलियै जेठकी भौजी के एते दिन बियाह केला भऽ गेल आ ओ साड़िए लगबै है, अहाँ ई सूट लगबै छी, नहि निमन वाला बात हम महज। तऽ कथी भऽ गेल? आँय, मतलब हम सूट पहिरू कि साड़ी पहिरू, अहाँके पूछि कऽ पहिरू? आँय, हम दुनू अपन सौतीन जनबै ने हम कथी पहिरबै नहि पहिरबै। नहीं से बात नहीं है, सूट पहिरै छी नहि तऽ नहि निमन लगे साड़ी। अहीं कीन कऽ दै छी हमरा? आँय, अहाँ से जाइ छी मंगल हम कि लाउ सूट लाउ साड़ी लाउ, अहाँ लगेने छी तऽ अहाँके बड़ नीक लगे है। निमने बात तऽ कथी कहलियै। निमन बात? अहूँ ई सूट सलवार छोड़ू आ जाउ मैक्सी पहिर कऽ बैसू। बाप रे बाप, कते बजी है एकरा से बढ़िया तऽ जेठकिए भौजी। मिर्चाई सुखाला रखी रोड में आ पानी पड़ के घर में रख दे। ये भीजी है, सड़ी है, गली सुखी है। मोर की बड़ा नहीं तन कोरही बा मुगिया हवा नहीं तन। कथी भेल तोरा? अरे अहाँ के खाली मुगी वाला काम सुझाय और कोनो काम नहीं है घर में। कैले न गरमाइल से तू? आय? हमरा पैसा दू। पैसा? कथी करे पैसा? कपड़ा किनबै सूट के। सूट के? हाँ। हे नाव गाँव करी छे सब दिन तू साड़ी पहने छै सूट पहने छे तू। अरे तो पेरह के मन भेलै त नहीं पेहरियै। आइ गे एते साल भऽ गेलै बियाह कैला तो आइ तक तू सूट के नाम कहियो लेबे ने कैले, आइ तोरा पेरह के मन होय कैला? हमरा देख कऽ। हे हम तोरा नहीं बजलियौ, हमरा बीच में नहीं आबऽ देना। तऽ कथी हमरे देखाउस पर तऽ तू सूट पहिरऽ चाहै हे छी? कोनो देखाउस नहीं, हमरा भीतर से मन भेल ताहि दुआरे कहलियै सूट पेरह। ओहो, एते साल शादी के भेल तऽ भीतर के मन कतऽ छल से आइ जागि गेल हमरा देख कऽ। हाँ तोरा देखा देखाउस नहीं कर छी, दोसर के घर वाला तोरा बियाह कऽ लेब। अरे सुन देखी फेर झगड़ा करऽ लगी तो दुना। आइ अपन घर वाला के समझैती से नहीं होती। आइ लड़की वाला के कथी समझाऊ, ई तऽ हमरा बस में हपे नहीं है। कथी सब बजैत रही हो सब हट्ठो घड़ी? ये सही कोहिबा हमरा बस में नहीं है। कते जमौरा केने छे? जमाई नहीं कोहिबा नहीं त मरकी वाला बेमारी वाला नहीं त। चुप रह। सफाई गेलै ई सात दू दूटा बियाह केने या आ घर में पेराइ छी हम की जाने गेलियै सार के कोई जाय मारले तऽ दुनू बेटा तऽ हमरे खाली कैला लऽ गई। ये हो ये यही लग छलियै। कते सुंदर लगै छी। ई काम अहाँके पहिनिते करऽ के चाही तऽ अठी बाबू या दोसर बियाहो नहि करतै। दूर ये दिए नहीं छलैया, नया न्यूज लऽ कऽ नहि आयल छै। अलियै ये अहाँके सती न छटकी? हाँ। केलको बाइक की न? बाइक की न? हाँ। गई माँ गई, सौतीन के ओते हिम्मत भऽ गेलै। आब दही इहे कोढ़िबा होती पैसा देने, नहि तऽ ओहि सौतीन लऽ कतऽ से कोन प्रेमिया लऽ से पैसा अयतै। अकेले में थुरबै हम, अकेले में थुरबै, खाली हमरा एक बार जे पकड़ा जाय। थुरब कैला? अहूँ किनाउ ने बाइक। ई ठीके बात कहलियै, ओकरा तऽ चट सानी कोनो चीज मांगे है तऽ कीन दही पट सानी, आ हम कभी तऽ नहीं किनतै। कैला नहि? आब देखियौ ओहि धोछियावा के तऽ हम छोड़ऽ वाला नहि छियै। हे अहाँ स्कूटी किनाइ? हाँ किनेबे करबै कि, देखियौ ने केना नहि कीन के दही से। जाउ। आप खुश छी ना? एकदम। आँय? बहुत बहुत। जी। जी। आप खुश छी ना? एकदम खुश छी, बहुत। बस डार्लिंग, अहाँ खाली फरमाइश करू, हम पूरा करऽ वाला छी ना। Thank you. बड़ सुंदर लगै छै। रे कनिका विशेष नहि कर रहल छ तू। कथी भेलै से? आँय केना न बजै छै? हाँ हाँ, जे जे बहू कहू से से कह। अच्छा बाइक किन लिया? हाँ। बड नीक बड नीक। बाबू अहाँ टेंशन के ले छी, अहाँके कोनो काम पड़त ना तऽ हम अहाँके बाइक पर चढ़ा के लऽ जायब। ना ना, हमरा नहि घुमबै। ओ घरमे तऽ काम लगतै, सबके काम लगतै घरमे ना। तोरे सबके काम लगतौ, हमरा थोड़ा ही लगतै। लगतै बाबू, अहाँके कोनो सर सामान दवाई भी रहतै ना हम आनि देबै ना बाइक पर जाके। ठीक है, जहिया पड़तै तहिया है ना? करब। कलिया एकरो लऽ जेबै घुमाबै कहियो काल। ई कैला चढ़तै हमरा गाड़ी में? हाँ हम कैला चढ़ब। हाँ अच्छा, खाना बनल है? हाँ गरम गरम। चलो खाना दो। अच्छा हम साइड दै छियौ। आँय? कतैया कोठी कोइला ना करै छै। मोर की बनानी तन की बा आय मसार के त बड पछ ले छी कोरही बा। ओए पागल आदमी, घर में मार छलक बात है, भरम जेना मार छै, केओ देखतै कथी करतै? ए मरकी वाला कते लाख के बाइक है? का 2.5 लाख मात्र पड़ली। बस हमरो एगो स्कूटी चाहिए। कथी? देख हे, ड्रामा नहीं कर, कुछो जे किनाय ना तो पैसा हमरे जेबी से जाही। हाँ तो जाय हो तो जाय हो, हमरा चाही, ओकरा देबी आ हमर नहीं, हमर शौक नहीं है। हम उहे बात कहै छियौ, मतलब गाड़ी अली है ना तो मिला के तहु चढ़िए उहो चढ़तै। अच्छा, मरची वाला तोहर इहे बात तोहर ए, आठी केना मजा आबे है दूटा बियाह के केहन मजा है, खट्टा की मीठा? हे, जो चल जो ऐसे जेल से नहीं बाज। हे सबटा ओहि पाछू में से हम देखै छलियै घर वाली ठोठियाबै छलो से। केना तोरा मन कथी क्यों नहीं देखी है, चारू साइड से आदमी देखी छले। देखी रे अपनो सबके सामने में मार देलके। भाषण केने छै रे सार, बहू सब तऽ जितबे नहि करै छै, हमरा सबके चुपाबै छै। पहले बहू से जीत के आवा तकर बाद हमरा सबसे फरियै है। अच्छा, चल पीरा। हम अपना परिवार में कुछो करब। ई मुगी सब हमरा जा बाबा ये छो पैसा खैनी खाइ छो? नहीं खेबी से नहीं, हम खैनी कहाँ खाइ छी? कहला कोन काम हो? बाबू हाँ हमरा जे पैसा सब छलै ना हाँ से उठि गेलै, ओकरा बाइक कीन देलियै। हाँ आ जेठकी सेहो के एकटा स्कूटी कीन दियौ। तो हम कथी करियो, तोरा मन में हो तो जो कीन दही गा। हमरा ल रहितै तोरा कहबे करतियो, दह न पैसा। सार आई के कथी हमरा ल बैंक बैंक खोलले छियै हो काका, हो। बता आय हो हां जुआन बेटा के जे बियाह भेल बेटा के मारी छौ, कनको शरम नहीं लागी छौ? रे सार हमरा कथी कहै छी, ओकरा कहियो का शरम लगै कि नै? भेलो कथी, कथी भेलो, कथी केला मारी काका? कथी कहियो रौ, बड़का फसान में छी फसल। रे जे जे छोटकी करही ना तो जेठकी चाहिए, उ हमरो होबक चाहिए। तो जा तो दुगो बियाह केने छ तू, तो तू भार उठेबी ने। पहिले कहाँ छले ओकर शौक भारी, आब देखाउस करी खाली छोटकी के। रे सार जब दुटा घर वाली तो एगो कर तो एगो नहीं करताओ कि ओकरो चाही। कथी करू हम कह ना, आइ फंसि गेल छी त आब की करिए? तो जहर मार खा ले मर जो। भेलै कि नहीं उपाय? उपाये में लागल छी। हमरा स्कूटी चाही तो चाही। हमरा पर कथी तकै छी सार? दै दै ने बाबू का। व्यवस्था करै छी न। धीरे कई दिन में, कई दिन में मरती वाला कई दिन में ओइ बहू के त चटसा नहीं लाग देली मताय हटी के हो। हुआ रहे त आइन देली अब। कन्या बात ने बुझला, ओइ बहू के माने है तो नहीं माने है। चुपचाप चुप चल, स्कूटी चाही हमरा। गेलो एकर जिंदगी, एकर जिंदगी त गेलो। गेले गेल है बेटा चल। दम निकलि गेल। हाँ, गोता के रौदो कते कसके उगल। हे रुक ना। हाँ ये स्कूटी बिगड़ गया था। ए, हमरा ये के कहूं मुहे में नहीं बिगड़ल ना है, ना ये किन कान ली। ये तो हवा निकल गेल हां। हां, आंख आंख ने कते आंख बहि गेल हवा। हवा कते निकलल नहीं देख छी टायर फूलल ही से। त कला गुरका के लगा छियै? चल बल नहीं होय है तै दुआरे गुरका के लगा। ये ये स्कूटी नहीं है चलबा त केना ल ले लिया? हैं? हम अपन गुरकाइया के लऽ जायब, कहला छाती दू दू खड़ा होइया। आँय हवा पैसा त जाउ ना किनलु ना। करे हो। चल बल होय त स्कूटी ले ले। हम तऽ इतली सब पहिन के। ए कार पर त मुंह मगर के चीटा रखै के। हां आई कतऽ से बंद करब? आई लिया तो छोटा नोच देबा भीतर। खिसियाबे खै के। ए सौतिन के बेटी निकल। निकल आई पे छाड़ छाड़ देबा। काय माय का झला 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 काय दे ये ये होना नहीं करू ना, ये स्कूटी गिर पड़ता है। खौ कि नहीं त फेरा कार पर बहिया। नहीं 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 गाड़ी पर चुपचाप चल जो ला। कोई माय का ये किन छिया केना हुड़का देलकै अभी तक केना अच्छी हमको स्कूटी काले ल ले कई माय गई हमको निकल कई माय गई ये भगवान गई दैया काल हम बुझाइ ल जाइ छी हमरा दिसन हुड़कै सीधा हो ना सीधा। कथी लगबै छै भौजी? कोन जरूरी अहाँके? आँय चट्टे झगड़ा कर लै छियै, चट्टे फेर मिलान करऽ अबै छियै। हम कहाँ झगड़ा करै छी, अहाँ अपने झगड़ा कऽ लैत रहै छी। कहलियै कथी लगबै छै पियर पियर मुँह ने? ई मास्क है, फेस मास्क, ई लगबै है ना बड गोर होय। हमरा देखै छी ने हम कते गोर छी। ऐसे होय भौजी आइ। हाँ यौ बौआ, ऐसे तऽ गोरे होइ है, एकटा जे करिकबा वाला अबै है गे माय गे माय, उ लगबै है तऽ केहनो कारी आदमी गोर भऽ जाइ है। हमहूँ सब गोर भऽ जेबै। हाँ यौ। ए नहि देखै छी हमरा? किनका हमरो दू ना लगा लेबै, हम उज्जर भऽ जेबै। भगली कि नहि भगली एतऽसँ तो हमरा जखन जरूरी पड़े तखन रहै नहि है। यौ दुर्गा वहाँ जरे तऽ हमर बाते नहीं मिली। चल चल। पहला हमरा मिलाबहु के नहीं है तो दुश्मन सब जरे हम नहीं जाइ छी, हम बात मिलाब खबो नहीं करी। लाइनो कटि गेलै, केना सुखाउ? कनिया। हाँ बाबा, कथी भेलै? हे, कथी लगेले छा आय? हम तऽ डराइयो गेलियै, हम कहलियै कतऽ से दिन में भूत चलि एलै। अहूँ न फेस मास्क है। तऽ जे मास्क होइ छै घर में लगाबऽ ने, बाहर नहि लगाबऽ, ओना में हटेक टेक फेल होतै। बाबू यो घर में लगेने छली, पंखा बंद भऽ गेलै, लाइन कटि गेलै तऽ सुखाबऽ पड़लै ने तऽ बाहर। तऽ उहे तऽ बाइक किनल होइ है, एगो इन्वर्टर किनबा ला ने वो। अच्छा किना लेबै, कोनो बात नहि, अहीं के बात है ने। अहूँके लगा दू? नहि। गोर भऽ जाइ। कनि पानी लऽ के आब। कथी नहेबै? नहि, पीबै। ए पीतै। अच्छा ठीक। कनिया, पानी लाबऽ ना। या लैली। के कहला भऽ गेलै कते खाना बीतला, पानी नहि लगे। बाबू। हम छी हम। तू छ? गदिया बड़े डर लगा देला। हमरा अपने डर भऽ गेल। भाई ठोर लाल, आँख उज्जर, मुँह कारी आ दाँत उज्जर, केहन लगे है भूत प्रेत जकाँ। गदिया गई बाबू, हम भूत जकाँ लगै छी? हाँ। केहन बात बजै छी? के माय के माय। गे माय गे माय। हमर देखंस करे है। हे। हम जे जे करबै से से करतै। हम गुह जे मुँह में लगा लू ना तऽ ओहो गुहे लगेतै। आठी आठी रे। कथी भेलै? सार कहीं के हाथ जगह कथी कहियो ठिलबै छै केहन ना मुन्ना पीस के उठा लेले, एगो पियरका मुँह वाली, एगो करिकिया मुँह वाली। कथी कहै छै बाबू, हम तऽ एकरे दुन में परेशान रहै छी। तऽ रहबे में परेशान आय? ओहिके देखै छियै सार तोहर केहन नौबत चलि रहल हौ से। कथी करिए, जे एकरा कीन दै छै ओ के हमरो कीन दिअ, जे जे ई करी है से ओकरो चाही, देखाउस करी है। तऽ चाही ने ओकरा सब चीज लाबि के देबै, हम कथी छी? हमरा लाबि के नहि दिया सकै छी? हाथ में लुत्ती छुच्छी लागि गेल। कनि को नहीं बुझै छियै ई लब की है, हम पुरान की छी, ई दिमाग में रह चाही ने। सार के पूछते कैला आय? तू ओकरा लाइफ के देबे करबी तऽ ओकरा नहीं चाही, ताहि दुआरे सार तोरा घर बचबै के हो, जिंदगी बचबै के हो, ते ओके घर में राख, ए ओके बाहर राख। अब दूरा में नहीं भाई, ए पागल, कतौ शहर बाजार में। ना, हम रहबै सही रहि जेबै शहर बाजार में, हम तो काट के रहि जेबै। हाँ तऽ जाउ ने, रहूगा ना। हम तऽ रहि जेबै बस की। तऽ भऽ गेलै, भऽ गेलै। हे हे ये जटकी, ई शहर बाजार में क्यों ना दुख काट के रह जते आ तू गांव में ऐसो आराम से रही। हाँ तऽ रहब नहि। हेले। ओके ओके ओके। हाँ, ओन्ने आई। हाँ, अहाँ हमरा संगे। हमरा नहीं नहीं संगे? नहीं। हे, हमरा संगे। हमरा संगे। अरे हे, एना कर ना, दुनू कोई के साथ रहता, एगो कुल्हड़ ल ला, सार के बीचे बीचे फाड़ दह, एक हिस्सा तू लके जा, एक हिस्सा तू लके जा। सुन सुन, देखी तू टेंशन नहीं कर, पहले एकरा शहर लके जाइ छी, सेटल कऽ के अबै छियौ, ताहिके बाद तोरो ई सेटल कऽ देबौ। कै दिन में? हैं? अब क्या दिन लगते से अब? नहीं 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 नहीं, बराबर बराबर, एक हफ्ता आला, एक हफ्ता आला। बस हमरा आरो कुछो नहीं चाही। हमरो कथी चाही तो एन आ कर। कमाई ला के दे तोहर बाप जेता? हम कमोबी ना। ठीक है, तो जब कमेबे करत हमरा कोन टेंशन, मुंह थुकावे ना, बेचित्रे लगे है। अहाँ बड़ सुंदर लगै छी, अहाँ तऽ हीरा जकाँ चमकै छी।